बाबू देखी छोरी के फराक फाटल छै। आई बाप ए, देखै नहि छन बाबू। माई फैशन है फैशन। ई फैशन छै। एहन बात नहीं बात, एहन बात नहीं, मार खा देबै आदमी। गे मौगी सुनही न यार, हँ तखन ते हम कहै छलियौ गे नीक कपड़ा पहिरा बेटी के। है आ तऽ तैयो नीक है कपड़ा, कोनो खराब है की? नीक है के डिजाइन है कोनो आइ काल्हि के। आ, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। ए, बौआ डिजाइन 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 है फैशन के। हँ, दौर। नहि हम बुझलियै, बुझलियै नहि फाटल बुझलियै। छै। ए, नहि नहि नहि, फाटल छै। ए, अपन नाक कते फल कले से केकरो कहबे नहि करे हमर कपड़ा जा जा। फाटल। जा जा जा, एहन बात नहीं, एहन बात नहीं बाजियौ, एहन बात नहीं बाजियौ समझी। आँय? कहलहुँ अहाँके बेटी बुझियौ पसन्द आबि गेलै हमरा। अहाँके पसंद आबि हाँ, पूरा पसंद आबि गेलै का। गेल? हाँ। अच्छा अच्छा अच्छा, तब रिश्ता तऽ तऽ बढ़िआँ है। अहाँ फाइनल कऽ दियौ। रिश्ता एकदम फाइनल है सरकार। जेना जते रुपैआ दऽ कऽ अहाँके छेकै के या हमरा बेटी के, ओते अहाँ छेक सकै छी। छेकेबे करतै, छेकेबे करतै। पहिले हमरा बेटा के जे है दिल खोलि कऽ बतिया दियौ एक दोसर से। की? देखी न, दूल्हा के माछ लगे है कथी, ई लड़का के नाक लगे है चेंगा माछ जिका। कोई बात नहीं, की करबही, बाद में कहीं फेर ठीक कते भऽ जाए। मोट के देखो ने छियै। आई ठीक है, ठीक है, कहना है। जा तऽ बूढ़ है नाक में। दुनिया में भांति भांति के लोक होइ छै। कोई बा आ बच्चा जे माय पर गेल, कोई लड़का जे है बाप पर गेल, कोई दादा पर चलि गेल, हाँ। कोई मौसा पर चलि गेल आ कोई परदादो बाबू बाबू है। तऽ ई की लिखने छै देखी। अरे हमर नाम के छै। कुछो लिखने है। तोरा अकेले में बतिया के हौ? हँ, बतियेबे। अकेले में दुनू आदमी बतिया ले, बुझली? हाँ। जे तोरा डिसीजन करे के हो, कियाकि जिंदगी निमाहे के ओकरे संगे ना आँय? सही की समझी? सही कोनो बात, बेटा बात सही कहै बात। छियै। अरे लड़का लड़की के दिल मिलल रहते तब ना बियाह के बाद कोनो दिक्कत नहीं हेतै। दोनों आदमी एक दूसरे के सही दिल के बात जिंदगी समझ भरि लेतै। तऽ बतिया, अहाँके सही। हाँ, अपना सब हटि जाइ छी, हटि जाइ छी। अपने जे है एक मुठ्ठा बीड़ी लबै ला जे चौक पर जाओ, बुझलियै? एक मुठ्ठा बीड़ी? हाँ, हाँ, हाँ। अच्छा सरकार, हम अखन के गेलहुँ आ चौक पर से बीड़ी। पान से लगवा ले। पानो लऽ लेबै का? अच्छा अच्छा, हम चलै छी तऽ चलै छी। जल्दी जाओ। हाँ। बौआ। हाँ बाबू। दुनू आदमी बतिया। ठीक बतिया। है, ठीक है, जे बतिया। मन है से तू जाय बतिया है ना। पूरा बात पूछ लेबै। समझिनी? हाँ, समय दे। सब आदमी तऽ अपन अपन जगह पर चलि गेलै। हाँ। आ अपना आदमी जे है बैठुल्ले बैठुली नहीं खड़ा रहि गेलियै। चलू ना, घर में ठंडा हवा खाइ छी। तऽ चलू ने, कखनी अहाँके मना केली? हाँ। बाप रे। चलू ने, आउ ने। बुझियौ किस्मत टांग उठा देलक हमरा। चल चल, आउ जा, चलू ठंडा लै छी। थोड़ा ये उघाड़िए नहीं थोड़ा। से किया? देखेंगे ना। अरे अतऽ कथी छै? यह तो खुकस है, तब न देखेंगे अच्छा है कि क्या। दिमाग उमाग ठीक है अहाँके? कथी दिमाग के क्या बात है? कुमार लड़की के फोकस होइ छै माथा उठा या कि नहि? ओ कन्ना ले होता है, सबके होता है। अच्छा, ककरो से टलमो है? आठमा क्लास में रहे एगो लड़का रहे, कहली छै नहि। ओ, पहले छल? पहिले छलै। मगर आप छोड़ छाड़ दिए? हाँ। तो हम तो गाछियो वृक्ष में घूमते होंगे। अरे गाछी में की हम पता तोरा जेबै? वो कते के रहै छै लवर तऽ आरा समय चलि जाइ छै बतियाइ ततियाइ लए। हमर छोड़ू, अपन बताउ। अहाँ बड़ पूछै छी, एकर मतलब अहाँ गाछ वृक्ष में गेल छियै। हम नहीं है। अच्छा, हम नहीं है। पूछनाइ तऽ फर्ज है ने। अच्छा, यानी कि अहाँ बड़ धोल धाल आ हम बड़ खराब हैं। देखिए, मोबाइल नंबर तो रखते होंगे फेसबुक वाला सब? हम फेसबुक चलाते हैं। तो ओहिमे सबके नंबर है? खाली लड़के फ्रेंड है उसमें। खाली लड़के हैं? तो हम तो बड़ तेज है यार। तेज है ना, हाँ। जखन ते लड़के के खाली नंबर रखे हैं तखन तेज है ना। अरे वही तो बात है, हमारे इतना तेज कोई हो भी नहीं सकता, अब भी नहीं। तो हम तो भाई के बहुते भाई के पटाई है यार। अरे पटाए नहीं, ये दोस्त है सब। तो दोस्त हुआ तो वह न हो गया तो हमने आता है आप लोग लड़की में दोस्त। अरे फ्रेंड और बॉयफ्रेंड में अहाँ के फर्क नहीं बुझाइए? हाँ। वो तो लाइन मारता होगा जरूर। अरे लाइन मारते, लेकिन हम लाइन काटते छी ना। वो कैसे काटिएगा? ककरो मन बल्हा जाता है। ओ I love you के हम जवाब नहीं दै छियै। तो ना हुआ I love to to कते बोल देता होगा। लेकिन हम नहीं जवाब दै छियै। वो जवाब नहीं देते हैं। जखन ते फेसबुक से गप होता होगा तखन ते तो पूरा बात पूछ लेता होगा। कुछो नहीं। और सब क्या करते हैं? बकरी चराते, जाइएगा चराने के लिए? की बात कहते हैं, बकरी तो हम पूछते हैं, पढ़ाई में और क्या करते हैं? वो पढ़ाई में और क्या करते हैं, कहे थे तभी सुने नहीं थे। तो आठवें तक पढ़े हैं। कान का दुकान आपका कहाँ था? हम तो भैया मैट्रिक करके हाँ तो भैया इंटर के परीक्षा दी। अच्छा, मैट्रिक करके इंटर के परीक्षा। हाँ। अच्छा, सही तो है। आड़ी बाड़ी में। आरी बारी में? हाँ। हर ये कौन पढ़ाए? स्कूल के नाम है। अभी तक आर्य बारी में पढ़ रहे हैं? हाँ, अखन उहे नाम ये है। आपका दांत लगता है कि एक झड़ गया है क्या? गिर गया तो झड़ गया। ऐसा करता? देखो। ऐसे? ये छेद हो ऐसे गया। कर, ऐसे। ऐसे करे। छी, कितना गंदा है आपका दांत। एक खिड़की ये। खुला हुआ है। खिड़की खोलने के कोनो अथी नहीं है। छी। मगर आप बड़ी सुंदर लगते हैं। हम सुंदर लगते हैं। देखो। लेकिन आप एक नंबर का छुछुन्नर लगते हैं। छी। मन होता मुंह है से एकदम बात- चलने। चलिए, करिएगा शादी। एक बात बताइए। हाँ। अभी आप हमको देखने ना आए हैं? क्या? कि आपकी पत्नी हम हो गए? एक लेके हो गए, आप कह दिए तो हो हो गए। गए। इसलिए उल्टा सीधा सवाल पूछ रहे हैं। हो गए, हंसी आ रही है, हंसी आ रही है आपको, हंसी आ, हंसी आ रही है आपको, हंसी आ रही है। ऐसा ऐसा बात पूछ पूछते हैं। लिए तो। अरे ऐसा ऐसा बात पूछते हैं, ऐसा ऐसा बात पूछते हैं, ऐसा ऐसा बात पूछते हैं। हाँ? खोखा है कि नहीं, पेट में लड़का से ड्राम है कि नहीं है? अरे जो बात करने वो करिए ना, ऐसा सब करेगा। हाँ? ये लड़का के कतना मारे छ? कथी लड़ मारी बाबू? अकरा से तोरा बियाह हेतौ तब तू एकरा मारे छ, की भेलै? उल्टा सीधा सवाल पूछे। उल्टा सीधा? हाँ। के पूछ देलकौ एहन कोन बात के? हाँ? कोई तो लाज लगा तेन तेन बात पूछल के से माय के कहबे हम बात। हो यो, हो यो। है, एहने काम करै छ। एहने काम हमरा करै छ। कहै के? कथी पूछलिए? मैं कहाँ गेलौ गे तोहर? मैं कहाँ गेलौ? एने छलै। मैं नहि हौ ओतऽ। या एते छलै। कहाँ? गे कहाँ गेला गे मौगी? हमरा बुझा घर में त नहीं गेला। गे सकली वाली। गे जा। ए घर में की करे? भीगे होठ तेरे प्यासा दिल मेरा, भीगे होठ तेरे प्यासा दिल मेरा, तोरी बहिनी प्यासा दिल मेरा। गे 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 छने जा रे। गे गे एहने का का बापो खलवा, बेटो खलवा। का हमरा बेटा के मार बैठैया? है बात उ त शुक्र कराओ मारबे त मार के हम चढ़ा क दैतो अखन। उल्टा सीधा बात हिनकर बेटा पूछे छन कथी छै हम? रे बाप। अरे उल्टा बात पूछेगा नहीं। हाँ? अरे कैला पूछता है? कोनो लड़की बात पर करने से खराब- पहले जो है कोनो बात के तहकीकात होना चाहिए। माय गे, हमरा की कहै छलैया? की कहै आपका छलै? पेट में खोखा छै कि नहीं है? बुझियो। एहन कोई बात भेलै? त की भऽ गेलै? बार्ची के रिश्ता फाइनल भऽ गेलै? नहीं भेलै फाइनल। एहन लड़का से बियाह नहीं करबे। नाक लगाए चेंगा माछ सन के, आँख मुंह लगाए बांदर सन के। एकरा से हम शादी बियाह हमरा नहीं करे के या तोरा बेटा से बियाह। तोरा बेटी के नहीं करबा, नहीं करबा। अपना दू आदमी के रिश्ता फाइनल है ना? चल हाय, कथी फाइनल, कथी फाइनल? जकर बाप एहन खेलवा रहतै ओकर बेटा केहन रहतै? हाँ? जाओ समझी। भाग, चलू निकलू, निकलू। की भेलै? निकलू एतऽ से। कहिया के बियाह रहलै? कहिया के? हमरा आब नहीं करवाबै के या अपना बेटी के अहाँ बेटा से बियाह। जा। निकल, जाओ। नहीं भेल बाबू। जाओ जाओ हमर जाओ। बेटा जे है जुआ कुमारे रह जेतै। भने कुमारे साला के भने बतू जका महक जाय अहाँ के बेटा। हमरा ओइ कथी पूछली तू? कथी पूछली तू जे रिश्ता से इनकार कर रहलै है? कलिए के पेट कटी गारे लावे दुआरे खोकर चल। अरे बाप। चल। आइ छुआय त चलो। कुटुम भरे गेलै। निकलू। आइ निकलू ओतऽ से। कुटुम भरे गेलै का? आइ चल या, चल। और कोमा ठिले नहीं तू रहिया या, कोमा ठिले नहीं तू रहिया तू। जा शर्मा कहीं के कथी उघारे ला कहली? पेट उघारे ला? आइ चल बट ना वो जा जा। बाप रे बाप, हम कहलियै एकर बहु भऽ जैतै आ संगे जे है समधिनिए साइड खाइत हमरा भऽ जाइत। शर्मा जे है पानि फेर देलक, सब बात पर पानि फेर देलक। बुझियौ, बुझियौ संस्कार बाबू, अपने सब कहियौ। आँय, एनामे केना होतै एकर बियाह? कते आशा हम लगेने रही जे बेटाके विवाह शादी कऽ कऽ आ नी हम जे है फ्री भऽ जायब, लेकिन शर्मा किस्मतमे लिखले नहि है बौ। जहाँ जाए तहाँ कोनो कोनो टंटा कऽ दे है का। आ ताहि दुआरे रिश्ता टूटि जाइ, इहो रिश्ता टूटि गेलै ने। आँय, आब होबे नहि करतै बियाह, होबे नहि करतै। और रह रह कुमार ठिले नहीं।